काज केलथि हँ मुखिया जी 5 सालमे? 5 सालमे तऽ देखिए रहल छै जे जेना सरकार जकाँ चला रहल है तेना चला रहल छनि बेचारा। नल जल दैए रहल छै, पानि दैए रहल छै, बिजली विभाग दैए रहल छै। कनि कनि जोरसँ। सभटा तऽ दैए रहल छथिन, तऽ बेगर बदनाम केने कोन फायदा? जब जे जे आदमी काम करतै तकरा तऽ नाम लेबे करतै। मतलब अहाँ सबके कोनो दिक्कत होइ छै तऽ जाकऽ कहै छियनि तऽ सुनै छथिन? तऽ अपना सुनै छनि। सुनै छथि। एक बेर कहै छै तऽ आबै छनि दू गोल। आबै छै। तऽ अहाँ सबके जे छै से मनरेगा वला मजदूरी सब भेटलैया? हँ, ओ तऽ मिललैया। इंदिरा आवास जे जते सरकार घोषणा केने रहै से सब पूरा केलकै। भेटलैया घर ला पैसा? घर घर। पैखाना बनेने छियै? पैखानाके घोषणा आयल छलै, मगर एखन नहि बनलै, इलेक्शन दुआरे रुकल। अच्छा, अहाँके नहि बनलै। अच्छा, तऽ आओर की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? रोड तोड सब बनलै? गली कुची रोड बना देलकै। सब बनि गेल छै। तऽ ई नहि ने कि चुनावके समय छै तऽ सब गोटे कहि रहल छियै। हँ, चलते झूठ बजतै तऽ झूठ बजलासँ कोन फायदा? जे काम सामनेमे भऽ रहल से तऽ बजहे पड़तै। आदमीसँ छिपा लेबै ने, ऊपरवलासँ नहि ने छिपा लेबै। जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीमे अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रमके लऽ कऽ हमसभ अलग अलग पंचायतमे, अलग अलग गाँवमे घुमि रहल छी, जाहिसँ कि जे जनप्रतिनिधि सब छथि से अपन कार्यकालमे कतेक काज केलथि हँ से जनतासँ जानि सकियनि आओर हुनकर सबके जे जमीनी हकीकत छै से अहाँ सब तक पहुँचा सकी। तऽ एहि कार्यक्रमके लऽ कऽ आइ हमसभ पहुँच गेल छी मधुबनी जिलाके राजनगर प्रखण्डके रघुनी देहत पंचायत। रघुनी देहत पंचायतके ई अहमदा गाँव छियै आओर ई वार्ड नंबर 9 छियै। तऽ एतुक्काके स्थानीय लोकसभ हमरा सब सङ्गे छथि, हुनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे वर्तमान मुखिया छथि, जिनकर 5 सालके कार्यकाल पछिला रहलनि हेँ, पूनम मिश्र, ओ कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ आओर सरकार द्वारा जे योजना सब छै पंचायती स्तरपर ओकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँच सकलनि हेँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूबपर देख रहल छी से लोकनि हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर जे लोकनि फेसबुकपर देख रहल छी फेसबुक पेजके शेयर आओर लाइक जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। की नाम है काकी अहाँके? रेखा देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? मुखिया जी काज केलखिन हँ से शौचालय बन देलखिन हँ। शौचालय भेटल छै? हँ। अच्छा। रोडो बना। कतेक पाइ भेटल रहै शौचालयमे? 12,000। घूस तूस नहि ने लागल रहै? नहि। अच्छा, आओर की सब काज केलखिन हँ मुखिया? रोडो बना देलखिन हँ। ई जे रोड छै ई बनल छै? हँ। कहिया बनलै रोड? से एते ध्यान नहि अछि। अच्छा, पहिले बनल छै। हँ। तऽ आओर की सब काज केलथि मुखिया जी? इंदिरा आवास घरो देलखिन हँ। घर लए पाइ भेटल छै अहाँके? हँ। कतेक भेटल छै? 35,000। 35,000 वला भेटल छै। तऽ घर बनेलियै? हँ, बना देलियै। तऽ पोल सबमे अहाँ पोल सबमे लाइट सब लागल छै? हँ, लागल छै। लागल छै। हँ। अहाँके की नाम है काकी? पार्वती। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? बाथरूम देलखिन हन। शौचालय लए पाइ भेटल छै? भेटल छै। अच्छा, कते भेटलै? ध्यान नहि छै ओते। अच्छा, आओर की सब काज केलखिन हँ मुखिया जी? सब कुछ बना देलखिन, घर दुआर ई आर देलखिन हन सब। इंदिरा आवास के पाइ भेटल छै? प्रधानमंत्री आवास योजना? हँ, सब मिलल। घर बनेलियै? हँ, बनेने छी। अच्छा, तऽ मतलब पैखाना की मतलब मुखिया जी द्वारा बना देल गेल रहै कि पाइ भेटल रहै? पाइ भेटल रहतै। पाइ भेटल रहै। आओर की सब काज? राशन कार्ड छै अहाँके? हँ, राशन कार्ड। कोटामे राशन भेटै छै? हँ, भेटै। भेटै छै। रोड के पीसीसी सब भेलै अहाँ सबके गली में? हँ, रोड सबटा सब बनलैया? सबटा भऽ गेल छै। बनल छै। तऽ ई नहि ने कि सब गोटे हँ हँ कहि रहल छी कि चुनाव के समय छै तऽ सब बात में हँ हँ नहि कहै नहि छियै। भेटल छथिन। ई सब काज कुछ। केने छथिन? हँ, सब कुछ। कियाकि हमसब तऽ घुरि कऽ अहिनो देखबे करबै तऽ ई काज केने छथिन या सब अहिना हँ हँ कहै छी? नहि नहि, बनल छथिन। बनल सबटा, छै। हँ। की नाम है काकी अहाँके? गीता देवी। की सब काज भेलै ने मुखिया जी द्वारा 5 साल घर में? देलथि है, बाथरूम देलथि है। घर देलथि अहाँके? कतेक पाइ भेटलै? पच्चीस घर हजार वाला। पहिले भेटल हँ छै? पहिले भेटल 25 वाला। अच्छा, आओर पैखाना लए कतेक पाइ भेटल बनाइए छै? देलथि है। बना कऽ देलखिन हँ। आ रोड के पीसीसी सब भेल छै? हँ, भेल छै। भेल छै। ढलाइए भेल छै। ई गली वाला रोड के किनका द्वारा बनल छै? मुखिया जी द्वारा। मुखिया जी द्वारा। हँ। आओर राशन कार्ड छै अहाँके? हँ। छै। कोटामे राशन भेटै छै? कए किलो भेटै छै? इएह 50 किलो। कए गोटे छियै? अखनी तऽ अथी 35 कए गो भेटै गई? आदमी कते गोटे छियै छओ अहाँ गोरे घरमे? छियै, 6 गोरे, 6 गोरे। 6 गोटे मे कतेक राशन भेटै छै? पहिले भेटै छलैया 30 किलो, आब भेटै छै लॉकडाउन जे भऽ गेल छै तऽ 50 किलोके दै छै। 50 किलो के। तऽ ओहिमे पूरा पूरा भेटै छै कि ओहिमे कमती रहै छै? पूरा दै छै। पूरा भेटै छै ओहिमे। हँ। अहाँके की नाम है काकी? सोम देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? 5 सालमे वएह रोड बनेलखिन हेँ, शौचालय बना देलखिन हेँ, इन्दिरा आवास देलखिन हेँ, इएह काज केलखिन हेँ। हँ, वएह राशन भेटै छै। राशन भेटैए अहाँके? हँ। कतेक? 11 किलो चाउर दै छै आ 7 किलो गहूँम। तऽ ओहिमे पूरा पूरा भेटै छै कि ओहिमे कटौती रहै छै? नहि, पूरा दै छथिन। नहि। तऽ इंदिरा आवास सब जे भेटलै ताहिमे घूसो लागल छलैए? नहि। नहि, पूरा पूरा पाइ भेटल रहै? हँ, 45,000 पूरा भेटल रहै। हँ। पैखाना लए जे पाइ भेटलै ताहिमे? बनवा देलखिन। बनवा देलखिन। 12,000। अच्छा, आ ई रोड सब बनलै अहाँ सबके गली हँ, सबमे? सब बनल छै। बनल छै। अहाँके की नाम है? सियावती देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 सालमे? इंदिरा आवास देलखिन हँ, रोड बना देलखिन हँ, शौचालय देलखिन हँ। अच्छा, तऽ अहूँके बना देने छथि शौचालय? हँ, बना देने छथि। तऽ सब गोटे कहि रहल छियै या सहीमे बनल छै अहाँ सबके शौचालय सब? कियाकि हमसब जाकऽ देखब, नहि, ई नहि, कि बनल छै, बनल वोट के समय छै तऽ सब गोटे नहि, मुखिया जी नहि, के हँ हँ कहि नहि, रहल बनल छै, बनल छै। बनल छै। हँ, बनल की नाम है दाइ अहाँके? हमर मालती देवी नाम यऽ। की कहै छलियै, बनल छै? तऽ जे बनेने छै, हँ। हमरो सबके बनल यऽ। बनल छै? हँ, तऽ हम ओ से- बनेलहुँ अपने। से जाकऽ हम बादमे देख पाइ सकै भेटल। छी ने? हँ, हँ, देख सकै छी। देख सकै छी। ई नहि ना बादमे कि पाइ देलक। चुनाव के समय छै तऽ सब गोटे नहि, हँ नहि, हँ कहि रहल बादमे छियै। पाइ देलथि 12,000 रुपैआ। अच्छा, भेटल 12,000? हँ। ताहिमे घूसो तूस लगलै कि नहि? किछु पूरा भेटलै? किछु नहि। पूरा आ पाइ भेटलै? हँ, आ तकर बाद ई इंदिरा आवास 25,000 रुपैआ भेटल रहै। सेहो भेटल छलै। तऽ आओर रोड सब बनलै अहाँ सबके गलीमे? हँ, इएह ढलाइए गेल छै सोझे। भेल छै? हँ, कनि एगो गली छै छूटल, हमरा सबके घरमे गड्ढा छै तऽ पानि अटकि जाइ छै। अच्छा, आ नल जल वाला पाइपलाइन सब आयल छै एम्हर? आयल छै, कनि आयल छै, कनि अखनी बन्द छै, शायद गड़बड़ी छै कलके। अच्छा, कथी किछु गड़बड़ी भऽ गेलै मशीनमे? हँ। एना आबै छलैए पानि? हँ, पानि अबै पूरा छलै। पूरा पूरा आबै छलै? हँ, अबै छलै। ठीक। किछु बाबा सब आओर कका सब सेहो छथि, हम कोशिश करै छी कि हुनको सबसँ बात करी कि महिला सब तऽ कहि रहल छथि जे काज भेल छै, तऽ बाबा सबके की कहनाम छनि सेहो पुछबनि। की नाम है बाबा अहाँके? लूटन मिश्र। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? काज 5 सालमे बहुत किछु केलखिन हँ, सब काज केलनि हँ, नल जल योजना, रोड सब, ओकर के बादमे नल जल वाला एखन नहि चलि रहल है, की गड़बड़ी एखन छै? तुरन्तमे मशीन गड़बड़ा गेलै हँ। अच्छा, कए दिनसँ? 4-5 दिन हमरा बुझाइए जे पानि नहि अबै। 4-5 दिनसँ नहि आबै छै? पहिले आबै छलै? हँ हँ, हैया एहूठाम हइ हमरो। ठीक, ओ तऽ हम देख लै छियै। आओर की सब काज भेलनि हँ मुखिया जी द्वारा? आओर काज मुखिया जी द्वारा आओर पंचायत तऽ एना सरपञ्चो छथि, लेकिन इहो पहुँचै छथिन आओर करै छथिन हे पंचायत। अहाँ सबके कोनो दिक्कत शिक्कत होइ छै तऽ जाकऽ कहै छियनि मुखिया जी के? हँ। तऽ ताहिमे सुनवाई होइ छै कि नहि होइ छै? एकदम बहुत नीक जकाँ सुनवाई होइ छै। हँ। सुनै छथिन? हँ। आबै छथि इम्हर अहाँ सबके स्थिति दुख दर्द देखऽ लए? ब्राह्मण सोलकन बादो नहि छथि। ब्राह्मणके गलती रहलै तऽ ब्राह्मणके अथी केलहुँ, जायज नाजायज उचित अनुचित कहलहुँ। सोलकनके रहलै सोलकनोके कहलहुँ, से हुनको सबसँ पूछि सकै छै। अच्छा, मने जाति पाति वाला कोनो भेदभाव नहि छै? जाति पाति वाला भेदभाव नहि छै। अहाँके की नाम है भैया? मोहम्मद फिरोज। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 सालमे? 5 सालमे तऽ देखिए रहल छै जे जेना सरकार जकाँ चला रहल है तेना चला रहल छनि बेचारा। नल जल दैए रहल छै, पानि दैए रहल छै, बिजली विभाग दैए रहल छै। कनि कनि जोरसँ। सबटा तऽ दैए रहल छथिन, तऽ बेगर बदनाम केने कोन फायदा? जब जे जे आदमी काम करतै तकरा तऽ नाम लेबे करतै। मतलब अहाँ सबके कोनो दिक्कत होइ छै तऽ जाकऽ कहै छियनि तऽ सुनै छथिन? अपना सुनै छनि। सुनै छथि। एक बेर कहै छै तऽ आबै छनि दू गोल। आबै छै। तऽ अहाँ सबके जे छै से मनरेगा वला मजदूरी सब भेटलैया? हँ, ओ तऽ मिललैया। इंदिरा आवास जे जते सरकार घोषणा केने रहै से सब पूरा केलकै। भेटलैया घर ला पैसा? घर घर। पैखाना बनेने छियै? पैखानाके घोषणा आयल छलै मगर एखन नहि बनलै, इलेक्शन दुआरे रुकल। अहाँके नहि बनलै? अच्छा, तऽ आओर की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? रोड तोड सब बनलै? गली कुची रोड बना देलकै। सब बनि गेल छै। तऽ ई नहि ने कि चुनाव के समय छै तऽ सब गोटे कहि रहल छियै। चुनाव के चलते झूठ बजतै तऽ झूठ बजला से कोन फायदा? जे काम सामने मे भऽ रहल से तऽ बजे पड़तै। आदमी से छिपा लेबै ने, ऊपर वाला से नहि ने छिपा लेबै। देखियौ, बहुत गोटे ई कहि रहल छथि जे ई वार्ड 13 नम्बर वार्डमे सेहो काज भेल छलै, 9 नम्बर वार्डमे सेहो मुखिया जीके जे छै से लोक जनता कहि रहल छथि जे काज केने छथि। तऽ ई देखऽके बात छै जे किछु अगर पॉजिटिव छै तऽ ई नीक बात छै। हालाँकि हिनकर जे छनि पूरा परिवारे लगभग बहुत सालसँ जे मुखियाके जे पद छै तकर कार्यभार सम्हालि रहल छथि, तऽ इहो एकटा कारण भऽ सकै छै जे पॉजिटिव एतेक काज भऽ गेल छै जे लोकसब कहि रहल छथि जे काज भेलैए। पुछियौ ने हुनका। की नाम है बाबा अहाँके? हमर नाम है भैरव मिश्र। की सब काज केलथि हँ मुखिया जी? हम गाम पर रहै छी थोड़े। अहाँ नहि रहै छियै? की नाम है बाबा अहाँके? बालानंद मिश्र। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 सालमे? मुखिया जी द्वारा काज भेलैए जे किछु रोड वगैरह किछु बढ़लैए, एहि भाग मिट्टीकरण सेहो भेलैए। पूरा पंचायतके कोनो हमरे सबके से वला बात नहि छै, पूरा पञ्चायतके। सभसँ किछु छै जे सामाजिक स्तरपर जे कोनो प्रकारक कोनो बात होइ छै, किछु चीज होइ छै आपसीमे, ओकरा मुखिया जी आगाँ नहि जाय देलथि, ओकरा जे छै से अपनामे सलटलथि। ई हुनकर सभसँ बड़का प्लस पॉइंट छनि जे समाजके बिखरऽ नहि दै छथिन एक दोसरमे। आ आओर जे कोनो सरकारी योजनाके अबै छै आ जे जाहि लायक छै, जे जाहि लायक छै ओकरा सबके ओ दिअबै छथिन। तऽ मने मिला जुला कऽ मुखिया जी के जे 5 साल के कार्यकाल रहलनि हँ, तऽ अहाँ सबके वार्ड में काज भेलैया? काज भेलैया, सब सबटा भेलैया। ई नहि ने छै कका कि चुनाव के समय छै तऽ सब गोटे कहि रहल छियै जे नहि काज भेलै। एहिमे काज भेलैया कि नहि भेलैया से अहाँके सामनेहोमे अइ, अहाँ देखिए रहल छियै। हम देखबे करबै। बुझलियै ने, एहिमे आ जे किछु गाममे घोरलियैए तऽ अहूँके किछु नॉलेजमे आयले हैत, पढ़ल लिखल लोक छी, बुझने हेबै। आ जे किछु हम या कि केओ या कि आओर बाजि रहल अइ तऽ सभटा हुनकर कोनो पक्षेवला बाजि रहल छनि से वला बात नहि छै। केओ एहनो छनि जे विपक्षियो छनि आ पक्षो छनि, लेकिन जे गप हम कहलहुँ हेँ इएह बात अहाँके ओहो कहता। अहाँ गाँवमे घुरल हेबै आरो जगह? हँ, से तऽ हमसब घुमिए रहल छियै, से तऽ हम देखे लेबै जे कतऽ केना की काज भेलैए। लेकिन अहाँ सबसँ जे पुछलहुँ, अहाँके की नाम भेलै? संजय कुमार मिश्र। की सब काज भेलैए मुखिया जी द्वारा? काज जे भेलैए से तऽ सभटा कहलथि हेँ। आ राजनगर ब्लॉकमे 25टा पंचायत छै। जतेक नवका मुखिया जीत कऽ अबै छथि ओ एहि मुखिया जीसँ प्रशिक्षण लै छथि, तहन अपना पंचायतमे काज करै छथि। इएह हुनकामे खासियत छनि। एहिसँ अहूँ बुझबै जे हिनकामे की छनि। की सब काज 5 सालमे केलखिन हँ से हमरा जानऽ। 5 सालमे नहि, 75 साल हुनकर पूर्वजेसँ शुरू छै, एखन तक केओ मुखिया नहि भेलैए। हिनकर जे छनि एखन 15 साल ही रहलथि, 5 साल कनिआँ रहलखिन, फेर एहि 5 सालमे आब इएह रहता, ओहिमे कोनो तऽ दू मत छैहे नहि। तऽ एहिमे पहिले तऽ किछु भेटै नहि छलै, आब भेटऽ लगलैए। जाहि हिसाबसँ भेटै छै ओहि हिसाबसँ विकास करै छथिन। तऽ ई रोड सब बनलैए अहाँ सबके गली? हँ हँ, पब्लिक थोड़बे बनेतै, बनलैए तऽ हुनके सब द्वारा। किछु गोटे आओर छथि, हम कोशिश करै छी जे बात हिनको सबसँ करी जे मुखिया जीके केहन कार्यकाल जे छै 5 सालके रहलनि हँ। की नाम अइ अहाँके? मदन राम। की सब काज केलखिन हँ मुखिया जी अहाँ सबके वार्डमे 5 सालमे? मुखिया जी काज केलकै, रोड बनेलकै पूरा एतऽसँ ओहि रोड तक। आओर? आ घर द्वार देलकैए। घर अहाँके भेटल छै? हँ, घर भेटल छै। कते पाइ भेटल छै? एक बारी भेटल छै 25,000, एक बारी भेटल छै 50,000। अच्छा, तऽ घर बनेलियै अहाँ? हँ, घर तऽ हम अपन तरफसँ लगा कऽ हम तऽ घर बना देलियै। पैखाना बनेने छियै? नहि, पैखाना नहि है। किया, ओहि लए एप्लीकेशन नहि देने रहियै? नहि, एप्लीकेशन नहि देलियै। अच्छा, तऽ से दऽ देबै ने, पैखाना बना कऽ फेर फोटो खिचा कऽ देबै तऽ ओकर पाइ तऽ भेट जाइ छै। अच्छा, ठीक छै। राशन कार्ड छै अहाँके? हँ, राशन कार्ड तऽ है। छै, भेटै छै कोटामे? राशन तऽ कोटामे भेटै छै। पूरा पूरा भेटै छै? पूरा पूरा भेटै छै। आ नल जल वाला पाइप सब छै अहाँ सबके? नल जल वाला लागल छै, पर पानि नहि एखन अबै है। एखन नहि आबै छै? नहि। की दिक्कत भेल छै? मोटर ओहिमे छोटा हेतै, मशीन मोटर बड़ा है, मशीन छोटा लगबै तऽ लोड नहि लैत हेतै, सएह बात छै। तऽ किछु दिनसँ दिक्कत चलि रहल? हँ, गड़बड़। पानि आबै छलैए? पानि आइ तक पी लिअ नहि कहियो, नहाय धोय लए अइले अबै है पानि, मुदा पानि अबै है। हँ हँ, पानि अबै है। तऽ एकटा कक्का आओर छथि, हम हुनकोसँ गप करब। की नाम अइ अहाँके? सुरेश मिश्र। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? मुखिया जी द्वारा सड़क निर्माण भेलैए आओर इन्दिरा आवास जे अबै छै ओहो भेटलैए। वृद्धजन जे केओ छथि तिनकर पेंशन भेटै छनि, विधवा पेंशन भेटलैए, विकलांग पेंशन भेटलैए। जे गवर्नमेन्ट हुनका दै छनि ओ जनता तक पहुँचबै छथिन। आब गवर्नमेंट चुनाव के समय छियै तैं ने सबटा कहि रहल छियै जे ई भेटै छै ओ भेटै सच्चाइ इएह छै, सच्चाइ एतबे छै। ओना विपक्ष ई जे छै से ओ निगेटिवो कहि सकै छथि, लेकिन सच्चाइ एतबे छै जे अहाँ इंक्वायरी कऽ सकै छी ऑन रोड, हिनका पंचायतमे सौंसे घुमि कऽ अपनो अहाँ सर्वे कऽ सकै छी। से तऽ हम करबे करब, कियाकि ओ निरीक्षण बिना केने हमर सबके रिपोर्टिंगे कम्प्लीट नहि होइए। जी जी। तऽ अहाँके की सब लाभ भेटलै? हमरा इन्दिरा आवास भेटल छै। भेटल छै। जी। घर बनेने छी? हँ, घर बनायल छै। तऽ देखियौ, मिला जुला कऽ जे छै से जनता द्वारा ई कहल जा रहल अइ जे मुखिया जी द्वारा काज भेलैए। तऽ हालाँकि जे छै आजादीके बादसँ जे छै हिनके परिवारके मुखिया पदके कार्यभार भेटलनि हेँ। पहिले अनिल मिश्रके पिताजी छलखिन, फेर अनिल मिश्र आओर ओहिके बाद हुनकर पत्नी। तऽ लगातार जे छै भऽ सकैए जे लम्बा समय तक मुखिया पदके कार्यभार सम्हालऽ द्वारा सेहो बहुत रास काज हिनका द्वारा भेल छै, या फेर जनता जे कहि रहल छथि काज भेल छै तऽ पॉजिटिव छै तऽ छै। ई खुशीके बात छै जे कोनो पंचायतमे जे छै से पॉजिटिव काज भेल अछि। तऽ हम सहयोगीके कहबनि कनि रोड दिस सेहो देखा दैत जे रोड जे बनल छै, जे जनता कहलथि हँ जे ई रोड बनलैए, तऽ रोड अहाँ सब देख रहल छियै जे बनल छै। हालाँकि नल जल एखन 4-5 दिनसँ हिनका सबके अनुसार 4-5 दिनसँ नहि चलि रहल छै, मशीनमे किछु गड़बड़ी छै। ओना पानि आबै छलै, तऽ एखन फिलहाल जे गड़बड़ी रहल है, किछु चुनिंदा पंचायतमे जे छै से नल जल सुचारू रूपसँ चलि रहल अछि। ताहिमे सँ इहो सब कहि रहल छै जे एतौ चलै छलै, लेकिन 4-5 दिनसँ जे गड़बड़ी रहल अइ। तऽ बनल रहू हमरा सब संग, फेर कोनो नव पंचायतमे नव जनता संग हुनकर सबके जमीनी हकीकत लऽ कऽ अहाँ सबके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, राजनगर, मधुबनी।